कते टाइम भे गेल अभी तक न हमर बहिन ई मौगी जे है से आंचर मेर ले जाए लागे हमरा समझ में न आबै छै कथी करी है आ कखन तक ला हमरा बैठे पड़ै छै। हम एक मिनट फोन करै छी ओकरा कहाँ तक लऽ ली। हाँ हेलो बउआ कोई अच्छा गे दूर आबे ना जल्दी तोर भौजाई उसे केना दुनिया हाँचर मेर ले हो जाए लगे हमरा तो समझ में नहीं आबिया ई कनका देर में नहीं भी तो झगड़ा हो जाती आबे ना जल्दी। हाँ या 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 जल्दी या जल्दी अले या बा या बा। हाँ आप तो अभी छे तनिका देर समय लगती तो चलि जबी की। कतऽ छियै? हमरा नहि लऽ के जेबै कथी तऽ टाइम बीतल जाइ के लऽ के चलू राखी बनबै लए अहाँके बहिन नहि आयत अभी। आँय हमरा लऽ के जेबै कि नहि जेबै? ए कतऽ जाय के? हमरा घरे। कथी करे? हमरा भाई के राखी बांधे। हमरो बहिन आबै छै राखी बांधे पहिले हम बन्हाबै अयबै तब ने जबै। बाइन हमर बहिन अतै हमरा बाइन देतै तब अहाँके मोटरसाइकिल पे लेके जायब आ ओहि से बान्हा उन्हा के लेके चलि जायब। हमर बहिन जब तक घरे रहतै घर खाली न सुना न छोड़ के जबै। हमरा लेके चलू नहीं तो नहीं जाब तो हम चल जाब हम अकेले। तोरा बाप के अथी से तू अपने मने चलि जेबी जाके देखाबी त अकेले। चल जेबै। केना तू चलि जेबी? हम जेबै। केना जाके देख ना देखाबी गेट तू पार तब ने खाली हम देखाबी हम छी। जाके देखाबी। बेसी टेढ़िया ना करिए मौगी। रहे तो रह ना तो हम जाइ छुके। खबर अच्छा देख ले। कभी रखा वाला परिवार रखा वाला रखा वाला परिवार हैं बढ़ के रखा था गाड़ी केना बढ़े छी तू? तू हमरा मरले हो गेल लखा वाला कोरी बा कहीं के। हम जाइ छुके देखै छी तोरा घर में के अब थूके लागी। बाबू हो हम जा बतू छे। हाँ कथी भेलू? बहुत प्रॉब्लम भए छै। हैं? देख जाए भरल पूरा कोनो दिक्कत भेलू कथी के? हाँ कल इधर ओकरा पुगा दे निमन के तोरे में पुगा दे। करंट पुगल को पता नहीं कतरा कि ओकर बहिन के मत राखी बांधे लगे होते तो बांध के जते कही के। आगे ओकरा घर में कोई ना पुगाए वाला तू अकेले लिए ना आबे देत रह लगे तै हैं? हम अइली। ना ना ओकरा घर में कथी भेल गेल छै पे तोरा आबे पठल को। तब ना हैं? कथी भेल रहे। ओते ओते पैसा दे के आ हमर लड़की के जो घुसाए भेज दल किसी दमाई पीट के और सब कनको दिक्कत ना है कनको डर भरना है हमरा से। हैं? कभी पुगा दे लागी तो ना एहन पुगा दे। सन दिन में माने माने भाई बहन के पर्व भेली तो पर्व में जब ये ढंग के बात है तो अब की होते तो कुछ ना कहला है। कहलन पुगा दे लागी तो कथी सोच रहबे कि हमर बहिन होते हमरा राखी बांध के तब तब भेज दी हमरा लेट हो जते ना। तो मतलब तू एकदम दूसरे तरह से आए थे ना कोई ना पुगा लगे ना अब ठीक है वो तो खैर बात बात है जब भी कार्यक्रम भाई के राखी बनाए थे राखी बनाए था ना। हाँ ठीक है तो साला देख गेलो के नहीं मिली अच्छा ओकरा कहू तो रे भा कहाँ से रे या बहिन आलू है आय रक्षा बंधन बहिन आलू है गोला चल अब दुनू घर खुली उड़ा। दीदी कथी होल ना काना ना जेका बुझाइ छै? ना किछो भेलै के तू बैठल ना हम राखी बांधै छियौ। एके हो कि दू है? कथी लेबी दीदी? अब तो राखी बांधिए दिलियो के अब हमरो घरे जाए पड़ते। ना दीदी बड़े रह ना 4-5 दिन ना तो जइए। कद के जब धिया पुता है के सास ससुर है के त हम केना रह जेबै? तो हो ना जेबे करी, खाना ना बनी जे खा लिए, साइकिल घर हेबे करे, हम पुगा देब साँझ में कोना खाना ना बनी दे खा ले दीदी। ले ना दीदी दे दान दसना से ले ना। अरे तोरा 150 रुपया दै छै। हो ना दीदी राख ना। हां विदेश कमाई छै ग 150 रुपया दै छै, बहुत साल सोने क लेले अब एमके चुटी ना न होता। हो ना ये तो देबू चल हो ना। ना ना होता, हमरा लेबो हम 150 रुपया। कोई बात नहीं, हो ना तो साँझ चलिए ना तो हम देबू और हो ना खा पी ले साँझ होती ना। ले ना अब राखी तो बांधे देले हमरा जाए पड़ते, बाबू के बोला ही ना। बाबू बाबू कैसे रे हवा तो न बुझा के दीदी बोल भी बाबू ने ने ये हमारा बेटा का आवाज है। दीदी कहां से रे? दीदी बोल भी नहीं बना तू वही बैठल छी रे, कथि भेलु? दीदी के जाय छियो अभी केना जती रे? या कहू ना हैं नदी में पानी है अभी चल दे हमर बेटी। हम कहलिए दिमाग ना तू ने बैंक रखा सकी छी के कहब तोरा लका लागी? हां बाबू जरूरत ना है ओकरा रहे प्रति एक महीना ओकर शरीर देखिस के है ना? देखी जी प्लस ओकरा माइक सब लागे तबे तो कुछ न कैले हुआ बोले कि नहीं। यहाँ रहती एक महीना बोले ना, एक खा पी के दुनियादारी जे करे गए दान सब जाके हम अपने पुगा दूँ घर में साइकिल है जाके दी होती ना। तो कल धर छै घर में धिया पुता है के सास है के करे ला न सके है के तो वही के लेके जाब। सास ससुर के लतियो बढ़िया से केना ना करबे हम तारा तोर लतियो को पठल तो तै लागे लतियो बढ़िया से ओकरा अपन अधिकार न छोड़ी है बोले कि नहीं। अगर तू जेबे करबे ओइला कोनो बात न है, ताई खाना खा ले बढ़िया से बिहान सवेरे हम पुगा देब तोरा से। अगर कोई वहाँ से मेरे टेनिमिन बतिया सिर्फ एक कॉल बोले कि नहीं अभी हम तोहर जिंदा छी बाप भाई हम जिंदा है तब तोरा से हम बतियब कहि के तब बिहान भेलै। हाँ तब बिहान भेलै, तब तऽ साँझ बीत गेलै, एक दिन रह गेलै। बिहान भेला बाबू हम जाइ छियै भाई कोमर हो बोलाबू ना पुगा देतै जेबही? हाँ काल्हि खाना तऽ हेबे कैले हन। हाँ काल्हि तऽ हेबे कैले हन, जेबे करबी ना? हाँ जेबै, बोलाबू ना ओकरा कोन पुगा दे लागी। खाना खा लागी ना? खा लेली खाना। खा लेबा? हाँ जेबे करबह तऽ? हाँ अब तोहरो कलम सही हो कला तो ओहो माने देखे पड़ली। हाँ विचार तो रही कम से कम एक महीना राखी, लेकिन अब समस्या की करो जाही पड़ते। अब सुन भाई दिलको की ना कुछ हां कह दिलको भाई कहां कुछ दिन बोला ना तब ना कहां रे छोरा इने था। हां अरे भाई तू कता रे रे? ना घर ही रह सुतल है। अरे साला तू गाला पी के उंगरा ले से काहे गए हम वही तोरा ना सुतल हां तोरा हमरा बेटी के तू 150 देली है, अपना परिवार के बिना से अभी छै ई त 5000 रुपया, हमारा बेटी 150 रुपया जो बच्चा तो गाना बना के देही 150 देलको बुआ एकरा से हम लड़ सके तोरा के हम बनवा देब सोना ना देने अभी कुछ। हां सोना के देवे पड़ते एकरा, अगर उ ना देली ना एकरा हिस्सा जमीन पे तोरा हम देबो। अभी ना देल के हम दे सुना और सब बोले हां ठीक है रख अभी दे रखा कल आज ओकरो कने अभी कने समस्या भेलै ने, आ हमरो समस्या है। जाय बात कोनो बात नहीं, तोर सामान जो है ना मिल रहा तऽ दीदी के हम पुंगा दै छी। अरे फलाना जो मोटरसाइकिल लेके दीदी पुगा बढ़िया से, बोले ना पुगा के तू जल्दी चले गए।